से काटि लेतै घास से नहि तऽ घरमे रही लटकल लागल हमरा अयौ। घास कतऽ है। यौ, खाली घास से कटनी हेतै? तऽ कथी माल जाल के खिएबै तोर मूड़ी? सुनू ने दीदी, आर चलू ने। दीदी जाइ है? हाँ। चल न, चल न, चलै छी, चल। हाँ, तऽ सुनू, जाइ छी तऽ बेसी जवान फटर फटर नहि चलायब। हमरा लग पैसा कौड़ी नहि से हम कुछो देबै ओकरा। दीदी ले तऽ सब कुछ होई, अपना से तऽ बढ़िया है दीदी। तऽ दीदी के कोथी के लोभ? ते दुआरे चलि अबै है। कोई रतु एते पटकै छियै, चल न। बड नीक पाउडर है, लेकिन कनिया के मुंह फ्रेश कर दे। मांगि लेबै पाउडर, तब घरे जाके लगेबै। गाम पर से पाउडरे लए लिए? नहि, पाउडरे लए केना एबै? ओ तऽ अथी वाला गप करै छी। तऽ बड्ड खर्चा करौने छलियै। जब माय मरलै तऽ एते खर्चा करू, ई करू, भोज करू, भात करू, फलना करू, चिलना करू। ये जते खर्चा केलियै ने, ताहिसँ 10 गुना एतै। चिंता कैले करै छी अहाँ? तऽ सएह तऽ हमहूँ कहै छी। 10 गुना कथी, 5 गुनो आबे तऽ बुझबे देलक। ओना नहि बाजू, हमर भौजाइ सब कलर नहि छै से नहि देतै। हँ, से तऽ बुझाइए हमरो दानी है। हमरा बुझाइए पूँजियो ऊपर जब भऽ जेतै ने तऽ बहुते भऽ जेतै। ए, काला जुबान, अशुभ बात नहि बाजू अहाँ, से हम कहि देली। अच्छा ठीक है, हम अशुभ बात बजै छी, अहीं शुभ बात बाजू ने। भगवान करी केहुना जाइ भऽ छी जाए। हम कहै लए, माय वाला जते गहना है ने सब लऽ लेबै आ चलि जेबै। आ पेन कऽ नहि जेबै? पेहने के जेबै। सएह तऽ हमहूँ कहलियै, पेन लेब आ तब चलब। ओते जाइ छी हम कहै लए। एहिमे मेकअपो के सामान सब जाइ छै, कनि मनि मांगि लेबै हो जाइ छै। हमरो लए मांगि लेब क्रीम, क्रीम। भौजी। हे, हम एगो बात अहाँके कहि दै छी, जँ आयल हेबै ने दीदी, हम कुछो दिअ वाला नहि छी, कहि देब। हमरा से कुछो आशो नहि रखतै। हमरा अपने नहि यऽ कुछो करऽ लागे, ओकरे हम दऽ देबै जमे। जे कानि पाति कऽ फोन करत ने जे एना ओना, तऽ हमरा फेर फोन नहि करब जे हँ दऽ दियौ कुछो। नहि तऽ नीक बात नहि होत, हम बुझै छी ने। ओही लोभे आयल हब बहिन। दीदी, अहाँ उनटे चढ़ि के बजै। हम नहि देबै तऽ नहि देबै। जाउ, बजू आब अहाँ आ फोन करब हमरा नहि दोबारा, हम कहि देब। दूसरा साहब के बैठ गेलै उहे लोभी कहाँ कने। कनिया, हम कहलियै जेबै ने, लेट भऽ गेलै। तऽ जाउथ ने, पूरी पकाइए देलियै। तऽ जा, पूरिये पका देलियै तऽ भऽ गेलै। तऽ साँके हम कथी दूसे कहू तऽ? ये माय जे मरल छलैया ने, तऽ हम एलियै तऽ गोरमे नहि छलै कारा। आ माय तऽ की कहै छै, बहुते गोर गाना पहिनने छलै हमरा, लेकिन मायके गोरके कारा जे छै बड़ सुन्दर लागल अहाँ छलै। ओतबे मतलब माय एलै तऽ माय मरलै कि जिल से नहि देखलियै? गोर में कारा है कि नहि, हाथ में औंठी है कि नहि, मंगलसूत्र है कि नहि, से देखलियै? तऽ हम से ई एना सुनू ने कनिया, हम कथी कहलियै तोरा, उ कारा हमरा दऽ दे। कथी कारा? हाँ। कोई भेटतै आब कुछ, हम कहि देलियै अहाँके। ए, एना केना नहि देबै अहाँ कारा? ये गे दैया, अहाँ जेना करे ला आयल छी जे चटते चटते। ये तऽ अहाँके हक बनी, हमर हक नहि बनी है? आँय? देबै। ओते घर गहना छलै, माय के लेबे करली। हमरा कारा दऽ दू। कारा हम बनेने छलियै व्यक्तिगत, हम बना के देने छलियै बुढ़िया के, तऽ हम अहाँके किया देब? दोसर पुतोह नहि देखलियै? जाउ, कहू अपन भौजी के। हमरे अबे कहू, हमर छै, हम नहि दै छी ककरो, जाउ। ये वकर जे बुढ़िया मरलै तऽ सबके फाड़ देतै, केकरो ने फाड़ देतै। तऽ कीन कऽ तऽ हम देलियै ने कि ई देलकै? ए, कीन कऽ देलकै तऽ बुढ़िया के छलै ने, एकर तऽ नहि छलै। जाउ अहाँ, जाउ अपन छोटकी भौजाइ लए जाउ। की से हम केना नहि लै छी, हम लए कऽ देखा दै छी। ठीक है, लेबे करबै ने? हाँ। तऽ ठीक है, 20 बेर हम देबै ने तऽ 20 बेर ओकरो से लू, जाउ। हे, तू एतऽ बेसी भावट नहि कर, बुझला? हमरा ओहिसँ कोनो मतलब नहि। माइक के गोर में कारा छलै ने, तू बना के धऽ या कोई दोसर कोई बना के धऽ, बुझला? हमरा ताहिसँ मतलब नहि। हमर माय मरलै, हमर माय के पैर में कारा छलै ने, तऽ हमरा चाही। हमहूँ नहि देबै। कथी? नहि देबै। तू नहि देबह? आँय, तऽ देख, हमहूँ लए कऽ देखा दै छी। जाउ, देखाउ। ए छमकैया, कतनो छमैक लू, हमरा पेटी में से ताबे नहि निकलतै जाबे ऊ नहि देतै ने, ताबे नहि निकलतै। केना दऽ दै छियै? बाजार जाइ छलै तऽ धिया पुता जकाँ कहियो कचरी, कहियो बड़ी चोराइयो के आनि के दऽ दै छल। आब तऽ सेहनते रहि गेल। भगवान कथी ले हमरे एहन दुख दऽ देल ह? बुढ़वा, बहुत टेंशन में बुझाइ छ, कथी भेल? की करिए रो रो, घरवाली मरले से कते दुख होइ छै, जकर घरवाली मरल है ओकरे पता है ने। तोरा सबके की जाइ छौ? बुढ़वा, जेना बुझाइ छोरा छोरी के ब्रेकअप भऽ जाइ तेनाहिते तू आइ के गम में डूबल छह। ले चुप, तू बेसी नहि बाज, बुझली कि नहि? तोरा सबके की जाइ छौ? ई केना हम जी रहल छी से हम जानैए। बुढ़िया बिना तऽ हमरा जियऽ के मन नहि करैए। तोरा जिय के मन नहीं करी छौ ने तऽ एक तऽ आरो बियाह कऽ ला। जे भगला के रे सर, मारते मारते हम खत्मे कर दूं बात। जखन तखन आबैए साल बहु मरने छै, दुनिया पूरा अन्हार बुझाइए। कथी भेल तोरा गे? जहिया से हमर माय मरले ने, तहिया से हमर नैहरा उजड़ि गेलै। एहन बात कथी ले बाजै छी बेटी? हम अभी जिंदा छौ तोहर बाप। आयो हमर माई जे मरलै त हमर ओइ पर कुछो पाप हक नहीं होतै। किया? आ ओकर गहना गुड़िया पर कुछो बनाई। गे बेटी सब तोरे छियौ, कथी ले ओहि बात ले तू का नहीं छा, सबटा तोरे छियौ। बड़की कनिया के कहलियै तैले माई के कारा बड़ सुंदर छलै त कहै छै नहीं देबौ। ओकरा नहीं देला से हतै, उ त तोहर अधिकार छै। गे माई मरलो तही दिन गछल छलो, 4 महीना पहिले गछल छै जे उ कारा तोरा देतौ कहि के। कैला नहीं दै है हमर घर वाला मार कोन बात कहै है। नहीं काना छोट मोट बात रे केना नहीं देते, हम कहबै त देते ले। आइ गाम लऽ के भोज के लिए सब कहल के चाय पी जाय भऽ गेलै, आ ई की कहै छै हमर भौजी सब देखो नहीं सकै है। धत लाठी चुप नहीं काना। एहन भाई भौजाई कतौ नहीं देखना चल। चल हम कहै छियै देते, हम कहबै त कहू देते नहीं, चल चल चल। नहीं कह ना हम नहीं अब घुर गई हम चल नहीं रह। देते चलिया। ये रुपचंद। हाँ भौजी। बैठू कनी एगो बात करे के है। कोन बात है? गर्दे में बैठल रहै छी भौजी, किहन भसाम दै छी एके छोटी। दीदी जाबे ना रुसरा कारा के लागी। कारा? हां। त कथी भेलै कारा रुसरा? द दियौ न, रखने छी अहीं त द दियौ न। ए, त पसार के ले त देबै। मुँह झरका देबे करी क्या। एकटा बात कहू त भौजी, जब माई लग कारा छेबे छली नै त उ वाला कारा द ने दियौ त केला ए, लगै छै अकेला काना दै छियै, आ अपना दुनू हम अकेले देबै विदाई देबै त। अहाँ के, हाँ कि माई के छलै? त हम किन देने छलियै। रौ भाई, अहाँ किनने छलियै त अहाँ नहि दिया सकै छियै। कैला देबै? कैला? के या हमर? दीदी अहाँ जेठ छै त अहाँ के दिया पड़त, हमरा न, हम त छोट छी ग। ए छोट छी त काना नहीं देतै। अहाँ के दियोर त, कहै जे। अहाँ के दियोर त कमाइ न है त कतऽ से दिए हम? जतऽ से दियौ कथी होय नहीं अहाँ के घर में से? नहीं छै। कैला घिनमा वाला बात करै छी बुझलियै? अहाँ लहा नै त अहाँ कोनो कमा के नहि छी बनेने, भैया बनबे नहि। आ भैया जे सुनते विदेश में ई बात अहाँ के ठीक नहि करत। ओते रामायण हमरा नहीं सुनाओ भैया, अहाँ के नहीं हमर है बुझली कि ना, हमर घर वाला है, अहाँ के नहीं होब। भौजी कैला एना घिनाबे ने ए करै छी? जाओ अपन घर वाली के कहू देतै, खाली हम ही नहीं देबै, ककरो नौकर नहीं छी बैठल। दीदी अहें दियौ, हमरा लग नहीं छै। ए, कथी के फजरे तोरा सब बाप कहै रे छी? बाप रे, कनी साड़ियो बढ़िया से धर ना मुड़ी पर। चुप ना तू, कते एकदम घौना पसार रे। कथी भेलै बाबा? बैठे ना। आँय? ने केलहुँ सुबह। कथी भेलौ कह न। ए त कते कान छै, कह न, कह न, कथी भेलौ कह न दीदी। तोहर भौजाई कारा नहीं दैयो। ए कारा नहीं दे। हाँ बाबा रे मंगा दे ना। दीदी हमरा माफ करिए, वो हमरा अधिकार क्षेत्र में नहीं पड़े हो। वाह है कब्जा कर दो ओकरा कहू त। ए मलकाइन बन के बैठल छ सब तो उठे ना। ये भौजी उठियो ना। ए चल ना, तोरा दिमाग थक नै छ। एकरो रही मारे खाइला मन। सुना हम ई बात कहै छियै, देखी एके गो हमरा बेटी है दर दुनिया में, आ तू सब छ तो दू दियादनी मिल के बात है त सुना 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 सुना। ए कथी कहे बुझियो ना। दुइये भाई छ, आ भैया त तोहर विदेश में छ त भौजाई छै ने। हे कथी पागल कहि के हम कहै छ फेर कह दै छै देखला कान मोरी केला धरे छियै। चुपचाप ए उना ने प्यार से कनिया कान रहै छी दऽ दो दऽ दो। हां दीदी दऽ दियौ। दऽ देलियै। कहाँ देला? कहला सोई कि हाथ के देबै। कैले तो छोटको बेटा आपू तो देतै ना कि हम ही कहलियै। अरे ओमे जे पाई तोहर खर्च रहतै ने कारा के जे रेट छै दू गोर लगै छी नहीं देबै हम, भऽ गेलै जाओ। कहियो दुनू के देतै तब देबै। अरे भौजी हमरो पर माया नहीं लगे, आखिर हमरा ला हाथ में पैसा नहीं त अहाँ एते नटंकी केना लगेने छी? धन दौलत के मामला में लवली के माया नहीं लगै है। अहाँ बड़ी मरमाई है, चरलाई है। दीदी ई बड़ी मरमाई है, कहियो नीक ना तू जाई टांग में काला पिनबे ओए कइल जतो। गई दीदी गई छोड़ देने नहीं गार ग्रोबल कर ना। हम छोड़ देने छी, ये ना सुनी कथी कहल के। कथी ई की कहलकै? कहल के 20 बेर के कारा है ना, हाँ। तो 20 बेर तू दे आ 20 बेर ओ देते। की कहै छै दही ने तू 20 बेर तो ओ दे देते। दिया दिया तब हमहूँ देखै छी तऽ हमहूँ दऽ देबै। देखी दीदी हम एकटा बात कह दै छियौ, कथी? तू 20 भर के कारा के बात करल ना, हमरा घर में तो 20 किलो चाउर नहीं होती। ले। तो तोरा हम कतऽ से कारा किन के देबो? एहन बात नहीं बाज दीदी, हम बुझाइ हमरे पर पलट छियै। गेले तू। हम बुझाइ छियै तोरा के घर में रहबो कर दो त नहीं देबे। हमर बात सुनू ने ये, देखलियै छोटका भाई जे केना पलटल। छोटका भाई ला गहने नहीं त कतऽ से देते? अपना सोना के झल के ना है। आइ गे दीदी तोरा धन संपत्ति के कोनो कमी हो? आइ त हमरा घरे आबि के कन्नर होट लगेने छै, ई नहीं बुझाउ तोरा। आइ रे हमरा तू एकटा बात कह त, माय के संपत्ति में ककरा लोभ नहीं रहे छै? आइ हमरा कतनो धन छै त ए, त आब जकरा धन दौलत रहे ओ त लोभी नहीं बनी है के चुटी में। कैला नहीं बनू, आइ कैला नहीं बनू, एकेटा बेटी छी, देखै छै बाबा कथी ओहन तो सुनै छी। कहै छलियै जे ओते खर्चा नहि कर, लेकिन ई काँड़ा पर ई छमर छिया के नहि फेर छलगा ले आब कारा। तू चिंता नहीं कर ना, तोरा हम व्यवस्था क के दऽ देबौ, टेंशन नहीं ले। तैया तक कथी करबा कहै छै ने, आगू आगू रंगे ना पाछू भटरंग। देबले सन कारा छलै, केना छोड़ि दिअ कह तऽ? सबटा करे में लागल छै। बुढ़िया अपना मरि गेलै आ कारा खातिर घर में झगड़ा लगा के चलि गेल छै। आय बाबू, तऽ एक दू जोड़ा केला ने बेसिए बनबा देलक तऽ ताहि ई एकटा करे में लोक के की होइ छै, एकरा दू तीन जोड़ा बना दे। देबै कि नहि देबै? नहि देबै। नहि देबै ना? नहि। तऽ जहिना ई जी छै ने तहिना उसरी भऽ जेतै। हम एहि अंगना में टांग कहियो नहि राखबै। निकलो छियाही बेटी नहि तऽ कलर भी बेटी नहि तऽ आइ तो कहियो जाके बाबूजी केला के शराब कहियो नहि दै छी। देखना जा तऽ लेबै ने हमर माय के कारा। अपन माय के तऽ औकात नहि हो जेतै तो कारा हमरे माय के कारा लए के छम छम करै छै। चल निकल। तू के बेटी नहि। चल ना यहाँ से। कतऽ जेबै? हम नहि जेबै कतौ, कारा लऽ के जेबै हम या समाजे के केन हमरा बैठबऽ पड़े। नहीं देतो ई छुछियावा सब कुछ नहीं देतो। मेजबान चल नहीं जल्दी। पीता। नहीं, हम लऽ के जेबै। हम केना नहि लऽ के जेबै? देखै छी हम केना नहि लऽ के। चलबे कि नहीं चलबे तू? देबी तू? नहि देबो। बजाबियो चारि गोटा के तोर ना, बाप के। ना। के माय। चल जल्दी रे सार छुछियावा रुपचन मा छुच्छी लाग देतो घर में आ उ सार जे विदेश गेल हो ओकर कंपनी बंद हो जेतो। ए! देखिए घुर के औतो कि नहीं। हम कह दै छियै जीजा छै, हम बुझबै नहि। अगर हमरा घर वाला दे अंट संट बजली ना, अपना घर में छुच्छी लुती लाग गेला जे दोसर के सामान पर लोभ करै छी, लोभ ही सब कहीं का। हां, से त ये के समाज देखल के ये ये। हमरा छुच्छी लुटी लागल है कि अहाँ के लागल है? अहाँ के लागल है त हम कहाँ जा ना राखब? हो जी, जाकर मन सन सन करे, जा ना तू, जा ना। हां सार, ओहने के ओहने रहबे, कहियो ने भवन तो देख लियो। जा ना। जा ना जा। कारा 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 कारा। चुप, चुप, बाप चुप। के लगा ले कारा। ई, जा बोली, जेहना जाओ, जेहना चलि एगो गेलै। कारा खातिर हमर बेटी कनि के गेलै ने दरवाजा से, तोरा सबके हम की करै छौ? आ संपत्ति सब हमरे नाम पर छै ने। बराबर। हक कनि के ने बहु सबके बाप से बियाह हमहूँ कर। देख लै छी, हमहूँ रहबै एही घर में। ए! दम है, हमहूँ देख लेबै। देखबौ हम। चल के चल, घास काट। अरे बपहिया के नाम में तो सबटा संपत्ति जो तर बुझै रे। जाओ ना बाबू, सबटा जमीन बेटिया के लिख देबे, बेटिया सब कुछ करत। तू बेसी नहीं बोला, बीच में खा लिया कि करै नहीं? छियै। छौड़ा के घर में बैसा के रखे छै, कतौ काम करे नहीं जा दै छै, ताहि दुआरे छौड़ा के हाथ खाली रहै छै। आ ई देतियै तऽ ओहो देतियै, आ से हमर बेटी के केना के पटेलक गुंडी सब कहीं के।